पद्मश्री अहाँके भेटल है दाइ, तऽ अहाँके केहन फील कऽ रहल छियै, केहन अनुभव भऽ रहल है अहाँके? बहुत पैघ पुरस्कार छै, भारत सरकार के बहुत पैघ पुरस्कार छै, तऽ अहाँके फीलिंग की आबि रहल है? आशीर्वाद लो तुम लोग। यह सेल्फी लिए में कभी नहीं मिलेगी। आइए आइए, आशीर्वाद दीजिए। हम तऽ सब दिशा मनबै छलहुँ हेँ, ओना हमरे भेल या दोसरेके भेल, जतेक एहिठाम अवार्ड अबै बिहारमे ततेक नीक बात छै आ बच्चा सबके सीख भेटतै। बहुत खुश छी आ जतेक हमर कलाकार सब छै तिनका सबके प्रोत्साहन भेटतनि। बिहार के लेल ई बहुत पैघ अचीवमेंट छै जे अहाँके पद्मश्री भेटल है ना। आब आगा के जे पीढ़ी छै ओहिमे अहाँ केकरा देखऽ चाहै छियै जे के पद्मश्री आनि सकै छथि बिहार के लेल, पद्मभूषण आनि सकै छथि, पद्म विभूषण आनि सकै छथि? आगा के पीढ़ी में अहाँ किनका अपन उत्तराधिकारी बनै छियै जे अहाँ एहन पेंटिंग करऽ चाहै छथिन, करै छथिन? ई कहनाइ मुश्किल अछि। नहि, ई हम तऽ इएह कहब पेंटिंग के विषयमे जे साधना छी, जे साधना बुझिके ई करती पेंटिंग करता ओ ठीक से जरूर आगू बढ़ता। आ जे सिर्फ पेंटिंग करै छी हम बेचै लए, ओहिमे ई चीज नहि छै। हम लोग के साथ उपेंद्र भारती शिल्प अनुसंधान संस्थान के अशोक सिन्हा सर हैं। सर, कैसा फील हो रहा है? पूरा बिहार गौरवान्वित हुआ है इनको पद्मश्री की घोषणा से। हम लोग काफ़ी प्रफुल्लित हैं और इसका आनंद ले रहे हैं। यह सौभाग्य की बात है कि संजोगवश आज हम लोग के बीच में अंतर्राष्ट्रीय सेमिनार है, उसी क्रम में ये पटना में है। इससे बड़ा सौभाग्य हम लोग के लिए और खुशी का क्षण दूसरा नहीं हो सकता। बहुत बहुत धन्यवाद। आज बिहार के लिए बहुत ही खुशी का दिन है। हम लोगों की आदरणीय पद्मश्री गोदावरी दत्ता, अब गोदावरी दत्ता नहीं, पद्मश्री गोदावरी दत्ता, उन्हें पद्मश्री पुरस्कार मिला है। बहुत बहुत धन्यवाद।